मलेमास उतरि गेलै आ अपना स्नान केलिए नहिए। गंगा स्नान लोक करैए, नहि तऽ कमसँ कम कमलो स्नान करै हइ ने। आ काल्हि अदरा पबनी हइ, एना पबनी केना हेतै? ई बात हमर गृह मंत्री जी कहलकै। हम कहलियै, ई बात है, बगैर स्नानके पबनी नहि हेतै? तऽ कहैए, हँ, हमर माइयो कऽ लेलकै, हमर दीदियो स्नान कऽ अयलै। तऽ हम कहलियै, कोनो भारी बात हइ, चलू, गंगा स्नान नहि तऽ कमले स्नान कऽ अबै छी। कमला स्नान कोन भारी बात हइ? हँ, कमला नदी हमरा सबके घरसँ बेसी दूर नहि, 5-7 किलोमीटर हैत से है। ओना तऽ नदी हमरा सबके पंचायते दऽ कऽ बहैए, पंचायतके किनारा दऽ कऽ, लेकिन ओहिठाम घाट नहि। घाट स्नान करऽके लेल जयनगर कमला पुलापर जाय पड़त। तऽ निकलि गेलियै कमला स्नान करऽके लेल। ओना तऽ स्नान 15 तारीखसँ, मलेमास जे उतरलै ताहि दिनसँ चलि रहल अइ। पहिले बेसी भीड़ भाड़ छलैए, आब हेतै कम भऽ गेल, लेकिन चलू, देखै छी केना की। आब स्नान करहे पड़तै तऽ कैये लै छी। हँ, आबि गेली कमला किनार पर। ये देखियौ, फूल पत्ती सब सेहो बिका रहल अइ। कहि रहल अइ, फूल पत्ती नहि चढ़ेबै तऽ पुण्य हैत? स्नानमे फूलो पत्ती लऽ लियौ। अखन सवेरे अइ तऽ किछु दोकानदार सब, ओना पानिओ भऽ गेलैए भोरमे, तऽ जे हइ से दोकानदार सब किछु आबिए रहल अइ। आ 10 दिनसँ स्नान होइ हइ ने, तऽ भीड़ किछु कम भऽ गेलै। ओना किछु श्रद्धालु सब आबिए रहल अइ, बरसा भऽ गेलै ताहि कारणसँ सेहो आ दोकानदारो सब, लेकिन तैयो स्नान भऽ रहल अइ। देखियौ, एहि कात लबका पुला आ एहि कात पुरना पुला, बीचेमे स्नान भऽ रहल अइ। ओहिठाम स्नान करब। लबका पुला दऽ तऽ बताइए देने रही कि पुला नहि, बराज बनि रहल अइ, यानि पानिके स्टोक करऽवला। आ एनहर देखियौ, दोकानदार सब अपन दोकान छानि छानि कऽ 10 दिनसँ एहिठाम बेच रहल अइ। आओर दोकानदार सब अखन आबिए रहल अइ दोकान लगाबऽके लेल, कनि सवेरे हइ अखन ने। एहि मलेमासवला छुतका जे 5-7 कोस जे हइ से आसपास, यानी 10 किलोमीटरके रेंजमे बुझियौ ने, नजदीकवला जे कमलाके अइ, ओकरा सबके नहि लगे हइ। दूर दूरवला सब बेसी स्नान करऽ अबैए। चाहे गंगा नजदीकमे हैत तऽ नजदीकवला सबके नहि लगे हइ, दूरेवला सब बेसी स्नान। लगवला सब, जेना जयनगरके वासी भए गेल, इर्द गिर्दके कमलाके नहि, ओकरा सबके कोनो हलचल नहि हइ कि स्नान करऽ जाय पड़तै। दूर दूरसँ बहुत श्रद्धालु सब आबि रहल अइ। आ ओहोसँ बड़का बात हमरा तऽ ई लागल कि बेसी जनिए सब स्नान कऽ रहल अइ। ई मलेमासवला छुतका खाली जनिएके लगे है, मरद सबके नहि। ई बात हमरा जे है से नहि बुझल छल, तेँ जे है से अहाँ सबसँ पुछलियै। अहाँ सब कमेंट कऽ कऽ बतायब कि की केना। आ हँ, एन्हर शशि भाई देखियौ, सेहो दुनू प्राणी दूटा दोकान लगौने बाजार, बीच बाजारमे चाय नाश्ताके दोकान बंद कऽ कऽ आ घाट पर लड्डू प्रसादी बेच रहल अइ, 10 दिनसँ दोकान बंद कऽ कऽ। देख लियौ, किएक तऽ एहिठाम बढ़िआँ कमाइ भऽ रहल अइ ने। हँ, आ स्नानके बाद फेर मन्दिरमे पूजो करऽ पड़ै हइ ने, तऽ पूजा करै लए जे कात मन्दिर छलैए, अभी पुला जे बनि रहलै बराज, ओहिमे ओकरा हटाबऽके कहि देलकै। तऽ आब मन्दिरसँ जे कोइ नया आय ओकरा बता दी, पुलासँ जे हइ से उत्तर चलि गेल नेपालके तरफ ई मन्दिर लबका बना कऽ देलकै। एहिठाम बाबा जे पुजारी अइ, हुनकासँ पुछलियै यऽ कि मन्दिर नये बनल हँ ने, के खर्चा देलकै यऽ? तऽ बाबा जे कहि रहल अइ, ओहि हिसाबसँ हम अहाँके बता रहल छी कि ठिकेदार जे पुल, लबका पुला बना रहल अइ, वएह खर्चा देलकै आओर किछु एन्हरको सहयोगसँ। तऽ एहिठाम सब प्रतिमा सब देखियौ, श्री सीताराम जी, लक्ष्मण जी सेहो अइ। इएह बाबा बतौलक की बोलू, लगभग करोड़ 1.5 करोड़ रुपैआ देलकै यऽ। आ आओर अभी देखियौ, बोलू, किचन बनहीके अभी पूरा नहि एलै ओहिसँ बदली भऽ कऽ, किया तऽ किचन तैयार भऽ कऽ देतै तब ने। ओहो बनि रहल अइ। एन्हर हनुमान जीके प्रतिमा अइ आ कमला माताके सेहो अइ। तऽ ई जे बनि गेल, देखियौ, ई किचन अधूरा अइ, ताहि दुआरे ओहिठामसँ पुरना मन्दिर जे छलैए, ओ पूरा एहिठाम ट्रांसफर भऽ कऽ नहि एलैए। ओना पूजा पाठ एहिठाम जारी अइ। आ ई देखियौ, ई जे खदिया खुनि देलकैए, एहि जगहपर छलै एगो पार्क जकाँ आ ई मन्दिर छलै, कमला मन्दिर जे देखा रहल। ई मन्दिर हेबे करै, ओना पुरना एहिठामसँ उठि कऽ ओतऽ चलि गेल, एकरा हटाबऽ पड़लै एहिठाम पुलाके लेल। तऽ ई पूरा दृश्य देख लिअ, लबका बराज एक बेर आओर फेर देख लियौ। तऽ एहि प्रकारसँ ई मलेमासके बाद कमला स्नान दृश्य अपने सबके देखौली, केहन लागल से कमेंट कऽ कऽ बतायब। जय मिथिला, जय मैथिली।